हम छियै बुढ़वा के कथी है ये नियाज ओने मुँह मारला ओने मुँह मारला भागि गेल चौरी चाचर बौआइ ले घास भूसा दू दू गो के भैंसी आ एगो है ननुआ अगर बच्चा है घर में 10 टा काम आर होइ छै तऽ एको गो जे करतै टुनकी वाला केना जलमि गेलै की जाने गेलियै हमरे कपार ने बथायल रही सब 12 बजे अखनी तऽ भैंसी हमर बैठल है आ रातिमे डोल लऽ कऽ औते दूहऽ ला। कते बड़ बड़ खाली बजैए मरै छै, काम करते जे हेबे ने करते। हँ यै, हम बजै छी, अहाँ काम करिते करिते खुआ गेलियै। तऽ छौड़ा कतऽ गेलै? हम जानै छियै कोनो बात हो, टीवी चला कऽ देखने छियै, बैठल है टीवी बेमारी वाला। घर में रहै छियै अहाँ तऽ के जानते हम? हल्ला करियौ। हम बाहरो करू आ घरो करू। हल्ला करियौ ना। पिपही रे पिपही। ले ना जलमल हो। मरि गेलै। बड़का काम। पिपही। कथी वाला? देखी, बेमारी भेलो बाबू के। कहलियै अहीं के बहसा के रखले। हल्ला कथी? मतलब हम एगो तोरा लाज शरम नाम के चीज छौ कि नहीं छौ से हमरा कह। लाज हाथ धो के पी गेल छी तऽ कथी के लाज लगतै? तू केना बजली? ये रे। कथी? हमरा रे चिन्हले है? चिन्है तऽ छियौ, तू हमर माय छी। माय छियौ आ मरते मरते हम कसाई बनि जेबौ से कहि दै छी। कहा ना, कथी ला बोलौली? बाउ हो, बाउ के मुँह लागल जवाब दे भीरा। हैं खेत कहे तऽ बज्जर गिर पर खेत नहि जाइ छै, घास ला कहै छै तऽ नहि जाइ छै, भैंसी मे नहि जाइ छै तऽ करबे कथी? जियै कैला घर के कोनो जिए कैला तऽ के तोरा कमा कमा के लोग खिया दौ हैं? कौन चाप के मार देबो बुढ़वा। ए बरहन झटा हम झाँटि देबो अखन, जे कहै से काम। कैला करी के कैला करियो? काम नहि करबी? नहीं करबै। तऽ खेबे करिया कऽ के देता हैं? तू ही तऽ देबी खाइ ले। हम कैला देबौ? जन्मैली से बड़का पाप कैली हँ, बुझले? जे कह चुपचाप जो, भैंसी नहि जो, भैंसी। नहीं जेबै, मार दे चाहे काट दे, हम जेबे नहीं करबै। जो न रो। नहीं जा, हटा ले, जा ले तू। या मारू न यार। जबही कि तू नहीं? नहीं जेबै। नहीं जेबही? नहीं। तोरा तऽ हम तू के बुझै छी हैं? घर के काम नहीं करबी, तोरा ओहने खाइ लेबे कत जे। नहीं करबै घर के कोनो काम। जी बाबा कहै छ मोर ने जा होई हा हैं? घर में बाऊ मारे हो त बाऊ के मुंह लागल, हमरा मुंह लागल मरकी वाला। मोर ने जा होई तोरा ला हैं? मर जीते त बुझते एहन बेटा सब बिन बेटा भला। तऽ कैला जलम देली? हैं, काम कैला ने करै छी रे? नहीं करबै, जा, नहीं करबै। नहीं केला नहीं से करबी। हेतौ, नहीं केला से तो नहीं करबै। तू थोड़ भग गेलै तू। मार दे, मारे का तो तोरा करनी सा, तोरा करनी सा। नहीं टाके कहिए स्कूल पठाओ, स्कूल पठाओ त बालू ननुआ कर हे बच्चा लेना कोरा में धक्का खेलो ना। स्कूल में भरना कर देबै कि हमें ही जाके पढ़ देबै? नाच आबै छलै तऽ अल्हार उदल देखवाला करहा पर चढ़ा कऽ गदैया गदैया दोसर के की धिया पुता है। ले ना उहे बाप से बाप जेठी करे तोरे बाऊ बेटा नहीं। रात तू ही घर में हम नहीं रहबे। कतऽ जेबही रौ, के राखतौ? नहीं कोई रखते, मर जेबै सार के बदले तब बता घर में। जो मर जो। नहीं जा बता घर में, सार में साले छोड़बो यार। जो मर जइहे टाटी वाला कहीं के भेल ना भेल बेटा, हाथ से बेहाथ भेल ना। हमर कर नहीं टा से कहे बाप मतार के गलती, धिया पुता बहसे हे कि सुधरे हे बाप मतार के गलती। हम ही कहलिए बिगड़ जे बुआ रौ। कन्हा पर चढ़ा कऽ टुनकी वाला कहला जाइ छलै नाच देखला आँय? कहै छलहुँ पढ़ रहै तऽ नहि जाइ हे बच्चा, नहि बढ़े हो नहि बुढ़ाइ हुआ। ले धर धर घर। सबटा खेला मौगी तोहर। हाँ, हमर खेला। तोरा खेला हम। हाँ ये सुधरलै तऽ बोलू बा सुधारल, क्या बिगड़ि गेल तऽ मतारि बिगाड़ि दे। तोरा से तऽ मुंह लगने बात। जो ना, जो ना, तोहू जो ना। या अकेले हम काफी छियै, कलकतिया वाली जाने है, पूरा टोल के लोग जाने है के है नीक आ के है खराब। से हमरा करते करते मरी या कटी, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। बज्जर खसल धऽ कऽ ये घर के। देखै छी दछिया है के बेटी सब सब हमर पोरा लऽ लऽ जाइ हब, कोड़ी नहि फुटतै हाथ में। ओना नहीं करू ना, आराम से धरनु बुरी। देखने छी पूरा लऽ लऽ कऽ चलि गेलै, जरा देने है सबे। ताल या हटा के छलिए, पूरा लऽ गेलै, पूरा खत्म कर देलकै। अहाँ तऽ घुमि के एबे नहि करै छी देखला। अपना कथी करैत रहै छी घर में? हम घरे में रहै छियै। तो अब बात पदबै हम, काम करत से नहि तऽ बात पदै ने। बात पदबै छियै। घरो में सब काम पढ़ले। एकोटा एको दिन देख लेबै सरवा सबके पूरा लैत तऽ टंगरी तोड़ि देबै हम। बैठ के ना गेली? थाकि गेली, रौदा लग गए आब। ए बड़का सुकुमार ये थाकि गेलै चट्टे। सार के नहीं जीवे, मर जेबै सार के, तब घर में बताए बाप खुश रहते। बीबी है। सार के नहीं रहबे घर में। ए बीबी। जा, जा, जा। रे, बौआ। एने रे, एने रे। जाय जाय, मर जेबै सार के, नहीं रहबे घर में। ए, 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 कैला मर जेबै? तोर भाई बाप मारते रहे घर में जब ले तभी जाता जाता था खाली कना काम करे ला भेलै कथी भेलै कथी बौआ ये कथी भेलो कहबे तब ने ओना केला कोनी छै भेलै कथी कथी के जब भी घर से बाहर निकलली चाहे टीवी देखत रहली हाँ। तो हल्ला कर कर के कहता ये काम कर भैंसी में जो कुट्टी काट दे सब कहता घर में कर कोन खराब बात कहियो घर के से काम तो करबै ना। घर के काम नहीं करबै तऽ केना होतै बाप के इकलौता बेटा जी केना घर में काम करिए रे गाधा रे एकलौता बेटा से काम नहीं करबी आ ये मतलब हम एकलौता बेटी छी तऽ नहीं करबै से तो ओकरा सिखियो ने हम एकलौता बेटी छी तब अइली एखन ई काम करे हाँ। हमरा घर में हमरा कोई नहीं माने नहीं हमरा से कोई प्यार करे ओना दुलार ना होय करे है बौआ चला बुझा हमरा कोनो डगर पर तो उठा के लाइव ले ले घर में तो नहीं रे छे। से नहीं होय है सबके बाप मतारी प्यार रही करी दे लेकिन सब चाही कि हमर धिया पुता जे उजियाए कनी काम धंधा करे। अरे कते दिन तू बुढ़े बुढ़िया के परेशान करबी हैं? तू काम धंधा नहीं करै छी, नहीं कमेबी कठेबी हैं? तो तोहर जीवन केना चलतो? तोरे लागी तो कही हो। अब हम करिए कथी? अब हमरा एकेटा उपाय, हम जाके बैठ जेबे। माय गे, ये समझैयो ने एकरा। ओना नहीं करे के होय है। बाऊ my जनी मिला कर रहबै ना त अगाड़ी दिन में जाके बड़ नीक लाइफ तू रहत। एकलौता बेटा छी। हाँ। तोहर मम्मी पापा तोरा जे कुछो भ जतौ दुनू दुनू जीते हो। हो, और भाई बाप के कथी है त हम मर जेबै त ओकरा कतू लेते। हमरा त घर में कोई प्यारे नहीं करते, कथी है त कतू के। क्यों नहीं प्यार करियो? नहीं। हैं? तोरा विश्वास नहीं होय? हाँ। हम देखा दियो। कथी? देखा दियो कते प्यार करी से। कह त एटा काम करे पड़तो। कथी करे पड़ते? कर ला, हम तैयार छी, मरी पड़ते मर जेबै सार के। मरे के बात कर, मर मर। चाहे खाली। सुन इलिया, आ जाओ घरे। आय? आ घरे जाओ। एकरा के हम समझा बुझा के अबै छी। जाइ छी। सुन कहै छी। कह न। बुझलिए? ए, ई बात। हाँ। हेते ला। आब तो पता चल जतू ने ना। हाँ। हैं? होते। ले तू पछाड़ी से अइहे लुका के देखित रहिए, बुझलिए? होते ला। ले हम जाइ छी करबो। ले ले कन्हे नहीं। होते। ले जो। पूरा गोबर कऽ कऽ घिना दै है। अरे की भेला बौआ? गे काकी गे, गे जुलू पकड़ गे काकी। अरे की भेलौ? कैला कनै छै? गे केना के गे काकी जुलू पकड़। की तऽ बजबे ने तऽ केना बुझबै की भेलै? या कह न कथी भेलौ, कथी भेलौ, कैला कनै? गे काकी केना कहियो गे। अरे की भेला बेटा के? कथी भेला? की कैला कनै छै कह न। कनिया से झगड़ा भेलौ आ क्या माय? हमरा ना कुछो भेला। कथी भेलै? गे काकी पीपी के गे। अरे पीपी के कथी भेलै? अरे कह न, कह न रे, पीपी के कथी भेलै? अरे सारा कथी भेलै या? गे काकी पीपी के, ओ भगवान केना कहियो। रे बाज न रे, रे पीपी के कथी भेलै रे बेटा? रे कह न पीपी कतऽ रे? पीपी छै रे, कथी भेलै, कथी भेलै? हैं? पीपी के ना हाँ। मोटरसाइकिल वाला एक्सीडेंट कर देलकै, ठोकर मार देलकै। क्या दैया, क्या दैया, और डॉक्टर साहब, और डॉक्टर साहब, क्या भाई, क्या माय गेलू it गेली आउ गे या कतऽ गेली पीपी का बाव ये? काकी पीपी वही मर गेल बा। क्या भाई, क्या भाई, क्या दैया, क्या दैया, क्या बोल जा गए रे पीपी, रे पीपी। कथी भेलै रे? काका पीपी नहीं रहल दुनिया में। क्या दैया गए या पीपी या पनामा? रे कथी कथी भेलै, कथी भेलै? मोटरसाइकिल वाला ठोकर मारि कथी देलकै या, क्या दैया गए अरे रे बेटा, रे बेटा रे, हमरा पीपी का देखा रे बेटा रे, अपने जीवन रे दर दुनिया में एक गो बेटा भगवान। अरे कब भेलै रे, कतऽ भेलै? या मोटू ना ये हम फेसबुक में देख लिए फोटो में। हैं? फेसबुक में देख लिया। अरे बेटा रे, बेटा रे, देखा रे रसुगाबा के मुआवा लास्ताबाजी देखा भाई रे। आहा ये पीपी के टांग या दिखाई दो। या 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 पीपी बा, या पीपी बा, या कोना करब या पीपी बा रे सुगा हो। ये भी भाई ये बेटी भैया या काका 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 और मेरा संभाला ना अपने आप के चलो कितना जाए पड़ता है भाई गे बाप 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 गाड़ी वाला बाप भाई गे बाप बाप गाड़ी वाला भाई भाई गे काकी भाई या अरे बेटा रे बेटा अरे कौन आ गया सुगा अरे तो ठीक से रह अरे तो केना सोच ले बेटा गलती हो गलो भाई ओ बुझाइ दूसरा दूसरा फोटो छलिए रे कतो तो झूठ कैला बदले आ का झूठ नहीं बजली हम गलती हो गलो रे तू मोरा तू जा मरे जेने चिल्ली ले जल्दी गले में भी मर गेलै गलती हो बीच गलो में चले टांग रे कैला ये ना केले रे बेटा चेक बात रे के लिए और भाई बाबू से प्यार करे की नहीं ना करे लागल ए बीबी रे आप विश्वास भेलो हां भैया विश्वास भ गेल रे बेटा मर जाइ छलो ई मर जाइ छलो हमरा पकड़ लिए समझे लिया बा अब तू जे कहबा ते करबा घर में रे बेटा रे कोख के जानवल केनो टेढ़ बोकली हो केनो करो ये त बेटा आखिर बेटा ये अपना संतान के धिया पुता के कोन माई होते जे एहन कुआदर करते तोरा कहता दू थप्पड़ मारिए तो घरे से भाग गेली दिख तामस पर बेटा दूगो गारि पढ़ दै छियो कहा नहीं हो मंजूर तो नहीं टोकबो नहीं करबो। नहीं बाबा से गलती हो गेलो काकी काकी काका आप बुझा कि तोहर बेटा वापस चल एलो वापस चल एलो हमरो और हाथा का जिया बेटा चल चल घरे चल कुछो नहीं कहियो ए, कुछो नहीं कहियो बेटा के कुछो नहीं कहू एकलौता बेटा हो किनके किनके मेरे डैड उठ धोकेला अब जोर जवान भगले अब ना कुछ बहुत होता है रे हम का करिए छे ने को शरीर हवे हाथे ना करै छै उठो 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 जा